नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। पछिला 24 घंटा में और 6 गोटे कोरोना से मृत्यु, मृतकक संख्या 257 पहुंचल। धनुषा के धनोजे में 17 वर्षक युवती के शव भेटल, हत्या भेल भ सकबाक परिवारजन आ अधिकार कर्मी के आशंका। रौतहट घटना के दोषी सबके कड़ा सजाय दिएबाक मुख्यमंत्री राउतक प्रतिबद्धता। ललितपुर में रातो मच्छिंद्रनाथ के रथ तानबा क्रम में प्रहरी आ सर्वसाधारण बीच झड़प। आ वामदेव गौतम के राष्ट्रीय सभा के खाली रहल सीट में भेजबाक नेकपा सचिवालय बैठक के निर्णय। आब समाचार विस्तार में। पछिला 24 घंटा में नेपाल में 6 गोटे कोरोना संक्रमित के मृत्यु भेल अछि। मृत्यु होबा में चितवन, भक्तपुर, तनहु आ रूपन्देही के एक एक महिला रहल अछि। तहिना सिन्धुपाल्चोक आ रूपन्देही के एक एक पुरुष रहल अछि। एहि संगे कोरोना सँ मृत्यु होबयवला के संख्या 257 पहुंचल अछि। स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम के अनुसार आइ नेपाल में 1228 गोटे नया संक्रमित बढ़ल अछि। एहि संगे देशभरि कुल संक्रमित के संख्या 42,877 पहुंचल अछि। आइ काठमांडू उपत्यका में आओर 445 गोटे नयाँ संक्रमित भेटल अछि। मा महिला 4 जना हुनुहुन्छ। चितवनको 40 वर्षीय, भक्तपुरको 40 वर्षीय, तनहुको 92 वर्षीय र रूपन्देहीको 77 वर्षीय 4 जना महिलाको निधन भएको छ। पुरुषहरू 2 जना हुनुहुन्छ। उहाँहरू सिन्धुपाल्चोकको 77 वर्षीय र रूपन्देहीको 65 वर्षीय पुरुष गरी 6 जनाको निधन भएको छ र आजसम्म निधन हुनेको सङ्ख्या 257 पुगेको छ। धनुषामा 64, पर्सामा 65, बारामा 71, महोत्तरीमा 20, रौतहटमा 29, सप्तरीमा 1 र सर्लाहीमा 109। बागमती प्रदेशमा काठमाडौँमा 357। तहिना देशभरि सक्रिय संक्रमित के संख्या 18,413 रहल अछि, जाहिमे संस्थागत आइसोलेशन में 10,671 आ होम आइसोलेशन में 7,742 गोटे रहल अछि। आइ 13,413 गोटे के पीसीआर भेल छै। तहिना बीतल 24 घंटा में 917 गोटे डिस्चार्ज भेल अछि। अखन धरि ठीक होबयवला के कुल संख्या 24,207 पहुंचल अछि। प्रदेश 2 में आइ आओर 252 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार आइ सबसँ बेसी परसा में संक्रमित भेटल अछि। परसा में 69, धनुषा में 63, रौतहट में 46, सर्लाही में 30, बारा में 25 आ महोत्तरी में 19 गोटे कोरोना के नया संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 10,808 पहुंचल अछि। अखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण सँ 96 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। प्रदेश 2 में सबसँ बेसी परसा में 36 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना बारा में 15, धनुषा में 12, महोत्तरी में 10, सिरहा में 8, सप्तरी में 7, रौतहट में 5 आ सर्लाही में 3 गोटे के मृत्यु भेल अछि। आइ 183 गोटे कोरोना सँ मुक्त भऽ कऽ आइसोलेशन सँ डिस्चार्ज भेल अछि। अखन धरि प्रदेश 2 में 1,01,822 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 5,086 टा स्वाब के नतीजा आबऽ बाकी अछि। एहि प्रदेश में 1,025 गोटे आइसोलेशन में आ 4,433 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि। तहिना क्वारेंटाइन में 555 आ होम क्वारेंटाइन में 1,662 गोटे रहल अछि। धनुषा के धनौजी में एक युवती के शव भेटल अछि। धनौजी गांवपालिका वडा नंबर 1 लखौरी के रेलवे ट्रैक समीप पानि जबल खदिया में 17 वर्षक अमेरिका कुमारी दास के शव भेटल अछि। एम्हर युवती के परिवारजन, जनप्रतिनिधि तथा अधिकार कर्मी हुनक हत्या भेल आशंका केने अछि। ओ सब घटना में सूक्ष्म तरीका सँ जांच कर सरकार संग मांग केलक अछि। शव भेटल स्थान में पानि बहुत कम रहला सँ डूबि कऽ मृत्यु हेबाक अवस्था नहि रहल ओकर सभक दावी अछि। से कखनो गेल ग से हम नहीं देखली। हम उठली या सन कहिया बेटी हमर कही मायगी नहीं हो छत पर अमेरिका, तब देखी छी तऽ ओकरा से भागल है के भागल है ओहन से भागल है नहीं ही के बुझलियै। खलकैया तऽ कही एकरे बचबीके बोलू तऽ ओहि नहीं मारि देने से बोलू हाथ देखाइ है। आ औँठी है आ घर ही से कहलक। बुझलियै? जे घटनाक्रममे जे सब छलै ताहि लए पानि डूबऽवला स्थितिमे नहि हइ पानि, बुझलियै? ई मारिके एकरा फेक देने हइ, या तऽ ऊपरमे मारिके फेक देने होइ या तऽ ओहिमे पानिमे डुबाके मारि देने होइ। ई घटना साजिश है, मरल है, मारि देने, मारिके एकरा धऽ देने हइ। के न्याय भेटे, जे वैसन घटना घटेले ओ अपराधी सब छै ओकरा ओहि हिसाब से कानूनी कार्रवाई होय। ओकरा कोनो भी किस्म से अपने के प्रहरी प्रशासन सब विभिन्न किस्म के लोभ लालच धार धमकी में नहीं पड़ के निष्पक्ष रूप से छानबीन करे, जे दोषी पकड़ाई छै ओहि हिसाब से करे। एम्हर प्रहरी नायब उपरीक्षक मकेन्द्र मिश्र मृतकक शरीर पर कोनो निशान नहि भेटल कहैत अखन किछु नहि कहल जा सकबाक बतौलनि अछि। ओ पोस्टमार्टम भऽ चुकल आ रिपोर्ट अयला बाद मात्र किछु कहि सकबाक सेहो स्पष्ट कयलनि अछि। पोस्टमार्टमको लागि प्रादेशिक अस्पतालमा पठायौँ। पोस्टमार्टम पनि भइसकेको अवस्था छ र पोस्टमार्टमको रिपोर्ट आएपछि यसमा अरू केही थप कुराहरू रहेछ भने खुल्ने अवस्था हुन्छ र यस विषयमा हामीले अनुसन्धान कार्य जारी नै राखेका छौँ। पोस्टमार्टम पश्चात आफन्तले को पत्र पनि हामीले पठाइसकेका छौँ लास सदगतको लागि बुझ्नलाई। राति में घरक छत पर सुति रहल अमेरिका कुमारी साड़ी के डोरी बना कऽ नीचा उतरल देखल गेल अछि। धनुषा के हंसपुर में अपने घर में मृत भेटल महिला के आत्महत्या नहि भऽ हत्या भेल नैहर पक्ष आरोप लगौलक अछि। हंसपुर नगरपालिका बगचौरा वडा नंबर 2 धोबियाही के 21 वर्षक कृष्ण कुमारी चौधरी बुध दिन अपने घर में लटकल अवस्था में भेटल छल। कृष्णा आत्महत्या नहि भऽ ससुर पक्ष हत्या कयने मृतक के काका नवल चौधरी आरोप लगौलनि अछि। अपन भतीजी के साउस ससुर श्रीमान देवर आ ननैद शारीरिक आ मानसिक यातना दैत आयल सेहो चौधरी के आरोप अछि। कृष्णा 1 बरस पहिने बेटी के जन्म देने छल। इहे कारण सँ ससुर पक्ष बेर बेर यातना देनाइ के संगे हत्या कयने हुनक दावी अछि। हमरे गाँवमे बसै छै हुनकरो बहिन एकटा, ओ आके पीट पाट करैत रहलै, लड़का पीट पाट करैत रहलै, लड़काके मम्मी पीट पाट करैत रहलै। बहुत ज़्यादा टॉर्चर करके ओकरा ओ सब की केले कि जे घरमे सुती थी ओहि घरमे न रखी, ऊपर वाला रूममे ओकर हमरा भतीजीके देवर सुती थी ओहि रूममे लऽ जाके ई घटनाके अंजाम देले। सासुर पक्ष कृष्णा के बेटी के मारि देबाक धमकी समेत दऽ रहल चौधरी के आरोप अछि। एम्हर सासुर पक्ष ई आरोप के खंडन कयलक अछि। कृष्णा के ससुर विनोद चौधरी अपना सब ऊपर लगाओल गेल आरोप झूठ रहल बतौलनि अछि। ओ परिवार में अखन धरि कोनो मनमुटाव नहि रहल कहैत माय संग बात केला लगले कनिया आत्महत्या कयने दावी कयलनि अछि। अपने से करी इएह 5-10 मिनट के भीतरे में अपने जाकर अपने आ कोनो हमरा घर में ककरो जरे आइ तक जिंदगी में कहियो मारपीट हमरा घर में कहियो भेले नहीं छै, बुझलियै सर? आ मुँहो छुटी नहीं कोनो बात, खाली एकेटा चीज भेलै ओ ककरा जरे मम्मी जरे गप केलकै 5 मिनट 7 मिनट तक, तकर बादे हमर कनिया ओना भऽ गेलै। आओर हमरा सबके कोनो एहिमे कहियो ककरो जरे नहि झड़ नहि झगड़ा नहि मुँहा नहि छुटी कथू नहि। कृष्णा के करीब 3 बरस पहिने बगचौरा के सरोज चौधरी संग सामाजिक परंपरा अनुसार विवाह भेल छल। बुध दिन कृष्णा अपने घर में लटकि रहल अवस्था में भेटल छल। एम्हर जिला प्रहरी कार्यालय घटना के अनुसंधान भऽ रहल जनौलक अछि। पोस्टमार्टम रिपोर्ट अयला बाद मात्र किछु कहि सकबाक प्रहरी स्पष्ट कयलक अछि। प्रदेश 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत रोथहर घटना के दोषी सबके कड़ा सजाय दिएबाक प्रतिबद्धता जनौने अछि। रोथहर के गरुड़ा आ माधव नारायण में भेल घटना के पीड़ित परिवार संग आइ भेटैत मुख्यमंत्री राउत दोषी के सजाय भोगल जेबाक बतौलनि अछि। गरुड़ा में हत्या कयल गेल निरंजन राम, प्रहरी हिरासत में मृत्यु भेल विजय राम आ पुजारी राम शाहक परिवार संग के भेंट में ओ एहन प्रतिबद्धता जनौलनि अछि। मुख्यमंत्री राउत घटना के सूक्ष्म छानबीन कर आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र यादव के नेतृत्व में जांच समिति गठन भऽ चुकल कहैत प्रतिवेदन के आधार में दोषी के कड़ा कार्रवाई कयल जेबाक बतौलनि अछि। ओ मृतकक परिवार के प्रदेश सरकारक दिस सँ राहत उपलब्ध करेबाक घोषणा समेत कयलनि अछि। तहिना कऽ माधव नारायण नगरपालिका में हत्या भेल पुजारी राम शाह के हत्या करऽवला सबके फांसी के सजाय सेहो कम हेबाक कहैत ओ एहन अपराधी के ईश्वर सेहो माफ करऽ नहि सकबाक बतौलनि अछि। इतना परिवार के अब निरंजन राम तो लौट के तो नहीं है। विजय राम के प्रहरी हिरासत में हत्या भइल बा। हिरासत में जे लोग बा 3 आदमी के सस्पेंशन बा और ई कमिटी सिफारिश करी तो कोई भी होई ओकरा के प्रदेश सरकार सस्पेंशन करी, सस्पेंशन ना ओकरा के नौकरी से बर्खास्त करे के भी हमनी के सिफारिश करब। उतना ना वो आदमी के कर्तव्य जान के मुद्दा के तहत ओकरा के हमनी के सजाए दिलाएं तो ओकरा के जेल में भी बैठे के पड़ी तो प्रदेश सरकार ऊपर। ओहि क्रम में आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव विजय राम के यातना देववाला प्रहरी सबके निलंबन क क कार्रवाई प्रक्रिया शुरू भ चुकल कहैत न्याय पेबा में विश्वास कर पीड़ित परिवार के आग्रह कयलनि अछि। जे दोषी प्रहरी सब छै, इंस्पेक्टर क्राइम के इंस्पेक्टर लगाए 2टा प्रहरी के हम सब कार्रवाई निलंबन क के अगाडि बढ़ि रहल छी। एहिने और कोनो भी दर्जा के प्रहरी प्रशासन हो या जे हो अगर दोषी देखाय छै तो हम ओकरा से हम सब निलंबन क के अगाडि बढ़ के कार्रवाई अगाडि बढ़ायब से अपने सबके हम सब जानकारी करऽ चाहै छी। हमरा सबके मान्यता छै एकोटा भी दोषी के हम सब अहाँके छोड़ि नहि सकै छी आ दोषी भेल लोक जतऽ भी होय ओकरा खोजि के निकालऽ पड़तै तऽ निकालऽ के लागि प्रदेश सरकार तैयारी छै। तहिना भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी राज्य मंत्री योगेंद्र राय यादव अपराध के राजनीतिकरण नहि करब विपक्षी के चेतावनी देलनि अछि। एहि बीच खेसरिया बाजार में स्थापना कयल गेल प्रहरी चौकी भवन के मुख्यमंत्री आ आंतरिक मंत्री संयुक्त रूप में शिलान्यास कयलनि अछि। तहिना ओ सब पोखरि सौंदर्यीकरण के शिलान्यास समेत कयलनि अछि। कार्यक्रम में प्रदेश सभा सदस्य शेख अबुल कलाम, राम किशोर यादव, स्थानीय तह के प्रमुख सब, सुरक्षा निकाय के प्रमुख सब सहित के सहभागिता छल। एम्हर रोथर के प्रहरी उपरीक्षक रविराज खड़का के प्रहरी प्रधान कार्यालय फिर्ता बजौलक अछि। इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के हिरासत में रहल अभियुक्त विजय राम के प्रहरी यातना देने पाओल गेला बाद जिला प्रहरी प्रमुख एसपी के प्रहरी प्रधान कार्यालय में तानल गेल अछि। हुनक ठाम में एसपी सिद्धि विक्रम शाह के रोधर भेजल गेल अछि। गृह मंत्रालय गठन केने छानबीन समिति के प्रारंभिक अनुसंधान में सेहो प्रहरी यातना देने देखल गेल अछि। एकर बाद प्रदेश 2 प्रहरी कार्यालय प्रहरी निरीक्षक नवीन कुमार सिंह, हवलदार मुन्ना कुमार सिंह आ फिरोज मियाँ के निलंबन क चुकल अछि। तहिना गरुड़ा के डीएसपी ज्ञान कुमार महतो के प्रदेश 2 प्रहरी कार्यालय में तानि कऽ छानबीन शुरू कयल जा चुकल अछि। अखन हुनक ठाम में डीएसपी नरेंद्र कुमार के सेहो भेज पठाबि चुकल अछि। कर्तव्य ज्ञान मुद्दा में अनुसंधान के सिलसिला में इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के हिरासत में रहल गरुड़ा नगर पालिका वार्ड नंबर 8 जिंगडिया टोल के 19 वर्षक विजय राम के मृत्यु भेल छल। किछु दिन पहिने ओहि ठामक 20 वर्षक निरंजन राम के हत्या में संलग्न रहल आरोप में पकड़ायल विजय के इलाजक क्रम में भादो 11 गते बीरगंज स्थित नेशनल मेडिकल कॉलेज में मृत्यु भेल छल। प्रहरी देने यातना से विजय के मृत्यु भेल परिवारजनक आरोप अछि। ललितपुर में रातो मच्छिन्द्रनाथ के रथ तानबा क्रम में प्रहरी आ सर्वसाधारण बीच झड़प भेल छै। झड़प में किछु प्रहरी आ सर्वसाधारण घायल भेल अछि। निषेधाज्ञा उल्लंघन क कऽ रथ तानऽ लगला बाद प्रहरी हस्तक्षेप केने छल। कोरोना संक्रमण के कारण भीड़ में रथ तानऽ नहि हेबाक कहैत सुरक्षाकर्मी अवरोध केला बाद रथ ताना सहभागी भेल सब संग झड़प भेल छल। कोरोना संक्रमण के कारण विभिन्न पाबनि रोकेलो पर सर्वसाधारण आइ रातो मच्छिन्द्रनाथ के रथ यात्रा शुरू केने छल। प्रहरी किस्सेल अश्रु गैस प्रहार के संगे पानी के फोहरा समेत फेंकने छल। सर्वसाधारण ईटा पत्थर के संगे गुलेली सहित से सुरक्षाकर्मी ऊपर आक्रमण केने छल। भादो 24 गते धरि के लेल उपत्यका में निषेधाज्ञा जारी केलो पर रथ तानल गेल छल। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के उपाध्यक्ष वामदेव गौतम के राष्ट्रीय सभा में खाली रहल सीट में भेजबाक निर्णय भेल छै। आइ प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बैसल नेकपा के सचिवालय बैठल खाली रहल सीट में वामदेव गौतम के भेजबाक निर्णय केलक अछि। लंबा समय से उपाध्यक्ष गौतम राष्ट्रीय सभा में अपना के आनल जेबाक मांग राखैत आयल छलथि। गौतम के राष्ट्रीय सभा में ल जेबाक निर्णय भेला संगे युवराज खतिवड़ा के अर्थमंत्री पद शनि दिन समाप्त भऽ रहल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 8,68,161 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 2,59,36,575 पहुंचल अछि। संक्रमित में से 2,62,14,426 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसँ बेसी अमेरिका में 1,90,014 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 62 लाख से बेसी संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 1,23,899 गोटे के मृत्यु भेल अछि। तेसर सबसँ बेसी भारत में 67,486 गोटे के जान गेल अछि। भारत में 38,53,406 गोटे संक्रमित रहल अछि। मेक्सिको में 65,816 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना बेलायत में 41,514 गोटे के मृत्यु भेल अछि। इटली में 35,497 गोटे के जान गेल अछि। फ्रांस में 30,686, स्पेन में 29,194 आ ईरान में 21,926 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना कऽ सऊदी में 3,982, यूएई में 387, कतार में 201 आ मलेशिया में 128 गोटे के मृत्यु भेल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेरसँ। पिछला 24 घंटा में और 6 गोटे के कोरोना से मृत्यु, मृतकक संख्या 257 पहुंचल। धनुषा के धनौजी में 17 वर्षक युवती के शव भेटल, हत्या भेल भऽ सकबाक परिवारजन आ अधिकार कर्मी के आशंका। रौथर घटना के दोषी सबके कड़ा सजाय दिएबाक मुख्यमंत्री लालबाबू राउतक प्रतिबद्धता। ललितपुर में रातो मच्छिंद्रनाथ के रथ तानबाक क्रम में प्रहरी आ सर्वसाधारण बीच झड़प। आ वामदेव गौतम के राष्ट्रीय सभा के खाली रहल सीट में भेजबाक नेकपा सचिवालय बैठक के निर्णय। बेस तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।